ला दे सिगरेट ला पहिले तू साला तऽ एनाहिते पिए स्टार्टो नहि केलियै ने पिए के तू पहिले ओकरा साला, जाइ छै तोरा पिए हमरे पैसा कौड़ी पे फुटानी करैत रह छै हरदम आँय आ, तू आब पियाबै छी तैं धमकी नहि दै छी रे हमर बाप नहि कमाइ छै तैं ने रे हाँ दोस्त, तू हमरो पहिला बाप घबरा कमेतै ले, तऽ तोरा नहि ले साला, मांगे ले। पड़तौ हाँ साला पी हमरा वाला दिक्कत नहि तोरा रे तोरा एहन हमरा तऽ दोस्त भरि गाँव में नहि ए दोस्त तू हमर एहन दोस्त छी ने केतनो गार बात सुनि के हमरा दोस्त सिगरेट दारू बीड़ी देख दोस्त, खैनी हमर ई- सब किछु खिया दै छी पिया दै छी देख हमर ई सब बात छोड़ तू कते दिना साला हम खियौ तोरा उएह हम ने। आइ चाहै छियौ साँझ के व्यवस्था तोरा तरफ से रहतौ आइ ए दोस्त दारू पिएबही कि नहि पिएबही तू आइ पापा तऽ नहि है पापा तऽ की कहियो पप्पो बेमारे है का ओ हाँ। साला देख मम्मी- हम कुछ नहीं जाने छी हाँ। आइ के पार्टी तोरा तरफ से होय के चाही अगर साला तोरा से नहीं होतो हमरा फोन करके कहिए कि हमरा पैसा कौड़ी नहीं भेलो ओहिके बाद देखी हम अपन मम्मी के हाँ से केना पैसा टानबै ओकरा से षडयंत्र रचि के एक बार कहबै मम्मी हमरा एते पैसा दे तऽ तुरंत हमर माय निकालि के देतै ले सिगरेट ले लेकिन आइ तक हमर मम्मी पैसा कौड़ी दै में मना नहीं केलकै हाँ तू नहीं एक बार कहबै 5,000 के जरूरत है तो 5,000 देतौ तू नहीं गेलो तब बाप के बेटा ही हाँ। तें ने दे हाँ हमे कोन छै हम तऽ तीन गो छियै घर ई सब बड़का बात चल। बुझे एगो मरो जेतै चलते दूगो तऽ है हमरा आगि दै ले चल जे हाँ? बात रे कहलियौ दोस्त देख आइ देखै छियै बुझली नहियो देतै ने रुपैआ बुझली अरे। झगड़ा करि के बुझली अरे देख आ नहि तऽ गहूमे बेच के हम नहीं झगड़ा लड़ाई नहीं करे के बिल्कुले नहीं ई साला गांजा वाला सिगरेट पी के चढ़ गेलो हन तोरा बुझाय हो ए दोस्त एमे माल तू भरि देने रही दोस्त हाँ रे माल भरने छलियै हमर का नाम हो पैसा कौड़ी नहीं होतो हाँ। हमरा फोन करिया हम बतिया ए लेबै। दोस्त हम केनाहितो कोशिश किया तू साला सार तू उल्हन दए दै छी हमरा कान हाँ? बोल दीपा देबो अगर हमरा हाँ, गैर ला करला तऽ। सीता ला जो हाँ। पैसा के इंतजाम में जो हम ठीक हो। पैसा के इंतजाम में दूगो अथी डालबो हाँ दूगो भुजिया लो लिए ठीक हो। साँझ में मिलबे करिया ठीक है अरे दोस्त मिलबे जा मार बहे रे सरवा नहीं पीला खेला न खन एतबा चढ़ल हो जब पी खा लेबा तऽ सार बदमाशी दोस्त गाजा के नशा चढ़ जाए जो कर जो जो आराम से रहिया हल्ला गुल्ला नहीं करिया रास्ता पे में साला हमरे खा ले या हमरे पी ले सार हमरे उल्टले हाँ उर्गु उर्गु गुर गुर करे देखाबे है सार जो जो तू जो एक भोर जे छौड़ा निकललै से कतऽ निकललै नहि निकललै से किछु पता नहि गेलियै देखै लए इसकुलो बैग सब राखल छै घरेमे इसकुल तऽ गेल नहि हेतै किया नहि गेलियै कतऽ गेलै हन नहि गेलै एतै तऽ पुछबै जे कतऽ तू गेल रही ने भरि दिन जे लापता छ से गेल कतऽ रह बाप तऽ चलि गेल छै बाप तऽ एतऽ छै नहि बाप तऽ विदेशमे छै ओ तऽ नहि किछु कहतै एकटा बेटा छी किछु कहियो नहि सकै छियै किछु कहबै तऽ कहै जे अथिए कऽ लेब ताहि दुआरे की करबै किया नहि गेलियै आब एतै तखने बुझबै जे ई गेल कतऽ रहए ला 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 एकर फोन आबि गेलै आइ कछुआके साला जरूर कोनो बात होतै हेलो हेलो अरे दोस्त कछुआ हाँ दोस्त की भेलो रे ए, की कहियो बुझली हम हाँ, अपना हाँ। माय से रुपया गेलियो 500 मांगल बुझली हाँ हाँ बोल हमरा माय ने मार के भगा देलको हमरा माय के नहीं छै रुपया हाँ, बुझै छलियो बुझै छलियो कि तू सार बहाना करबे आँय आ दोस्त तोरा से बात पैसा कौड़ी नहीं हो तो हमरा फोन तू करबे करबी अब दोस्त बात सुन ना हाँ, कह है दूगो कुरकुरिया के तो दाम भए जेतो हमरा अरे सार खाली छोट मोट काम करेला होई हो अब जरका बरखा काम करबो तो सार हे भरे छा तू आँय की कहियो हमरा तो इएह इतनी में औकात दऽ कऽ खैर ई सब बात छोड़ हाँ। हम जाइ छियो माय से पैसा उसा लेबो आ हवेली पे चलि अइहे ठीक है उहे अड्डा पे आ दोस्त? जता पे रहै छली हाँ, दोस्त हाँ, बोल ना अरे, आ दूगो उड़की लए लिहे गुड़की लेबै ने पैसा एतै तऽ गुड़की के साला ललका चलि एतै सिगरेट लेबै ठीक हो फोन रख हम जाइ छियो तू दोस्त दिल के खुश कर देली अरे रख ना, ठीक है बाय ठीक है बाय सरवा कहाँ के हम बुझै छलियै कि तू हमरा फोन कर दी तोरा बस के बात नहीं हो रे सरवा हमरे करे पड़तै कुछो नहीं कुछो भऽ गेलै बर्तनो आब मजा जेतै आ एखन तक छौड़ा नहि एलै ये एकटा तऽ कनि जा पानि तानि भरि दीटा काज कऽ लीतौ माय आ की भेलौ की भेलौ रे जा अभी तक काम काज करले ह कतऽ गेल रही रे कहाँ कतौ उ कोचिंग गेल छलियै छौड़ा सबसे आ पूछे ला ठीक से ठहर की हिले डोले किया छ जा ए my ई छौड़ा सब ऊपर कऽ देलकै साला सब कहै छै रुमाल तुमाल बान्हि के हमरा लफुआ बना दैत रहै है तऽ तोरा कहै छौ ना टोलक छोड़ा सब सने नहि जो नहि नहि जेबै, ओ परीक्षाके बारेमे पूछे गेल छलियै मम्मी। फेर ई सब बात छोड़, इधर आ ना पहिले, चल बर्तन बासन धोबे करिहे। कहलियो की, हाँ, कह। 1000 रुपैआ दही ना। कथी करे, कथी के पाइ चाही तोरा एखन? छोड़ा सब कहलकनि जे परीक्षा फीस दै के हो। परीक्षा फीस दै के हो? हँ, नहि देबै तऽ नाम नहि एतै, फेर ओहिमे घूस लेतै मास्टरबा सब, से कहै छलै। घूस? मास्टर कथी का घूस लेतो? तू स्कूल नहीं जाइ छी? जाइ नहि छियै तऽ गे। तहन घूस कथी का लेतो रे? पता नहीं कथी दुन कहलकै कि तुमको हम बैठने नहीं देंगे परीक्षा बेर में, 1000 रुपया जमा करो, आ नहीं देबही तऽ हटा देतै। तऽ तू चाहै छै कि तोर बेटा फेल होय? नहीं रे, तऽ कोई बात हम नहीं, क्या हम जाइ छियौ हम, लेकिन नहीं जेबो स्कूल, देख लिए तू। स्कूल क्या नहीं जमा? हाँ, हम तऽ चाहै छी हमर बेटा खूब पढ़े लिखे, खूब नाम करे गाँव में। जे तोहर नाम हेतौ तऽ कहतै ना जे फलामा का बेटा देखी, तोरा नाम से हमरा चिन्हत। से तऽ चिन्हबे करतै। हाँ, तोरा कते पाइ कहलही? 1000 रुपया के जरूरत, 1000 ज्यादा नहीं। अच्छा, ठीक इहे में छै। काम भऽ जेतै साँझ में। अच्छा रुक, नहि आबै छौ, ठाढ़ रह। जल्दी ले आ। बाप रे बा, आज फेर होतै मजा, एतै पिए खेबै, आराम से मजा करबै, लेकिन राति के एबै। बाप रे, कोनो ने कोनो बहाना लगाइए लै छियै हम। माय। हाँ सुन। की भेलौ? आ फीस जमा कऽ कऽ आ रसीद नेने आइहऽ। रसीद? हाँ। देखबै मांगि के। हाँ, ले। अगर देलकै तऽ हाँ ले। चोरा के 1000 दै छै। रुपैआ छौ, दूगो अथी कहै छै, 5 गो 200 छौ, ले राख। कोई बात नहीं, जाइ छियौ। रसीद नेने आइहऽ। जाइ छियौ ताइ छियौ ने, जो जमा कऽ कऽ रसीद नेने आइहऽ। अच्छा ठीक है, ठीक है, हम ठीक बात ना? कऽ लेबै मास्टर जी से। अच्छा जो, की जल्दी केना है जमा कहिया। केने आ, नहीं तो बच्चा के नाम नहीं एतौ तहन हमरा बड़ परेशानी है। जो तो जमा केने आ जल्दी। ठीक है, बर्तन उर्तन मेज लिया, हाँ, खाना अच्छा। पीना बना के रखिए। हाँ ठीक छै, जो। ठीक, चल, हमहूँ जाइ छी बर्तन धोए। दाय गे दाय, गाड़ी घोड़ा जे चलती कहे तऽ गाड़ी घोड़ा से जैती, सवेरे सकाल पहुँचती बाजार। ई खेतिए खेतिए जाय पड़े यार गे धूरे। ई गाँव में ओकर फुटवा सरकार सब रस्तो पैरा नहीं बनबै है जे गाड़ी घोड़ा चलती है। इहे ने जंगले झाड़े खेते बाड़े, गाँव में तो रोड उड के कोई पते अता नहीं है। कखनो पहुँचबे हम बाजार? अरे मजा आ गेलो आइ, पहली बार आइ एते मजा आइलो। अरे लगा दो पानी में आग, जवानी उसे उसको कहते कहते हैं। हैं। लगा दो पानी में जवानी आग। उसको कहते हैं। साला नहीं बोले आए, वो तो गला बम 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 करता है। ए दोस्त, बोल ना। ए पी, अरे कह ये की कहावत, लगा दो पानी में आग, जवानी उसे उसको कहते कहते हैं। हैं। आ लुटा दो बाबू का धन दौलत, फुटानी एक उसे उसको कहते कहते हैं। बउआ, तोरा पास तो बाबा कलवा रे, तो की लुटेबी? तेरा इच्छी है खानदानी, आहा। पील पील ओ मोरे राजा, तेरा इसी है खानदानी, आहा। पील पील दोस्त, ओ मेरे राजा। साला ओहि दुआरे हम तोरा साथ नहि करै छियौ, हमरा मालूम है कि तू सार नटंगी करबी। ए दोस्त। हाँ, दू गोट मार आ पी ले। आज तू इतना मजा आन दिया ना दोस्त। ए, चखना खो दोस्त, चखना खो। दोस्त। आ दोस्त। अरे ओ के जाओ रे फराक वाली रे? अरे तोरी क्या, हैं? ई तो माल जा रहल हो रे। अरे साला सही कहले, माल जा रहल हो। ए दोस्त, दोस्त, कहलियो आज तक साला इहे माल पी लियन। ऊपर से इहो मजा आबि गेल। उ माल के खाइ जाइ छै, चल। ऊपर से जवानियों के मजा आबि गेल। चल, पहिले ई सब छोड़, ई सब बाद में होइते रहत। आ। पकड़ पहिले। अच्छा। उठ, चल। यानी रे बच्चा के चले के बा। देखै छी तार संभल के चल, भागि जेतौ बा। दोस्त, एगो बाजी पे बाजी मारे दे। हाँ, ए, दोस्त, तार बाजी बाद में मारिए, छौरी निकल जेतौ हाथ ए से। दोस्त, उसको धान लेंगे। जल्दी चल, जल्दी चल। बा, हमरा बाजार जाय में लेट होइया। ए, ए ए, ए दोस्त, ए कतऽ दोस्त, गे, छमक ए छेलऽ। जवानी। हे, ओना तू सब कला करै छी रे? हैं, तऽ केना करिए, कोन तू ए। गे गे, कोन तू के ले तो चल ना गे। हे, कहाँ? आँय, चल ना ले गे हरियाणी दोस्त। में। धुर, ओना कला करै यार, छी तू नहीं लऽ जेबी, हम लऽ जेबै। रे? दिमाग में ठीक ए है कि ना? दोस्त, ए ना ना ए दिमाग तो ठीके है। दोस्त। तो ठीक हो गे। ए सार, फुटवा से। ए सार। ए सुन ना, कतऽ जाइ छै गे छमक छी? ए सारा, होना नहीं करी, इधर आ, अपना बात सुन। ए सार। अरे साला, तू बीच में ज्यादा बोल ने। अरे सार। रात के चियौ तो तोहार। कि देख न पलट के हाथ काट के छियौ तोहार कि देख न पलट के हाथ काट के लिखै छियौ जान हाथ काट के लिखै छियौ जान हम गे बलेट अच्छा। ए कर फुटवा सब मार देख लिखै छियौ तोहर नाम ए दोस्त। दुनिया करै छै मार तू एकरा ए, निमन छै ठीक है ए चमक ए, ए समझ चलो ए सारा मैं चीज करे छी ना। ए छोड़ दे सारी दे दे ए छोड़ सार ए सार ओकरा देख लेबे बाद में हाँ, पूरा पहिले चल हाथी ओकरा में तू खतम पानी कर। फेर दिया है तू सारा ऐसा करता तू फेरा रे हाँ, तू हम तू ऐसे करता है। रे तू फेरा साला का बदमाशी करता है हाँ? चल साला तू बदमाशी करता है हाँ, हाँ, तेरा इजिया खानदानी कर फुटवा सब लखवा बड़ा सब बाप रे हमरा त जेने सब कह दित केन तो हम जानवर छली कर फुटवा हमर बेटी बाजार जे गेल जे एक उखड़ा से अखन ओम्हरे अखन तक घुरि के नहि आयल आ जुआन जहान है हमरा चिंता होइत रहे है जुग जमाना खराब है तैं दुआरे बाबू जा जा बाबू की भेलो गे की कहियो की नहि भेलै से आय पता है हाँ। हम गाछे गाछे चलल जाइ छलियै गोरे गोरे ला रास्ता नहि खेते खेते वाला हाँ, ओहि रास्ता से जाइ छलियै अब गेल पुरल चाची के मंगरबा बेटा नहीं है हाँ चिन्है छियै हाँ, एक बार छौड़ा छेले बुझल अच्छा। ओ दुनू मिल कर बड़ा छेड़खानी केलक अरे वाह एहन जुलुम वाला बात तोरा कहै छियौ असगर जे है कन कतौ नहि जायल कर आय ओकरा तऽ हम देख लेबै ओकरा तऽ हम देख लेबै सरवा चलो के ना, ओकरा घरे ओकरा कुट्टी माय के कुट्टी कहियो। काटि देबै एहन हकरवा के बेटी के छेड़तै कुट्टी कुट्टी काटि देबै हाँ हेलो हाँ की कहलियै हाँ मंगरुआ ठीक अछि परीक्षा हाँ परीक्षाके फीस तऽ जमा केलकै आ परीक्षा देत हमर बेटा टोलमे सबसँ तेज अछि पढ़ैमे कोनो कमी रखने छियै पाँच पाँच गो के कोचिंग देने छियै हाँ हाँ बौआ बड़ नीक ए, गेल पुरवाली छा ठीक छै राखै ए, छी हाँ की भेलै ए, की भेलै? की नहि भेलै से कहिया ये दाइ, मामा तू चुप रह ना हम छी ना मने तोरा बेटा ने सम्हार में रहे हाँ एक हमर रत्ती बेटा सम्हारे में आय। की भेलै ए, की भेलै से हमर कह। बेटी हमर बेटी बाजार जाइ छल हाँ आ जे हेकन बाद के रास्ता में है आ तब जे हेकन जुआन झान बेटी हमर एकरा छेड़लक हन तोहर बेटा बेकहल ओकरा उठलबा के कुट्टी जबान कुट्टी सम्हार काट के देबो बात करत नहीं तो जी पकड़ के झीक लेबै हे। अपना बेटा के बारे में किछु एना एना बजतै तू तऽ। मुंह लगबो तोहर बेटा गलती के ना उल्टे तू मुंह लगेबो चाची हमर बेटा एक राति के बच्चा दिस तऽ तकबे न करैया आ आइ छौड़ी पर बुझियो ऐ साँझ पर बुझियो तकतै हमर बुझियो हमर बेटा। बेटी झूठ एगो बोलतै बात कहै छी अहाँके बेटा तऽ पासे भेजत कोन कोन क्लास से उ लेबे देबे वाला क्लास से पास न हो जाए बुझियो बुझियो जबान से मार के अहाँ बोलबै पागल पगला छै। बुझलियै पागल ए हमरा हमरा नहि कॉल हमरा करब बेटी के ना धक्का नहीं मारो बेजा वाला बात भऽ जेतौ हमरा बेटा के बारे में किछु न बाज सकै छै नहि तऽ जी पकड़ के झीक लेबै ए। सेहो कहि देलकै अहाँके जबान घीच लेब हाय जो एतऽ से हमरा अंगना से निकलत ई सब ए एना केलो तऽ बेटा कुट्टी कुट्टी काटि देबो ने तऽ बेटा के सरिया लो हम छोड़ि देबै हाँ, बेटा के सरिया लो हमर बेटा हाँ, तू सम्हार चुपा ले ना चुपा ना हमर कथी बेटा कहै छै सम्हार ले हाँ चुपा ना कथी कहै छै नहि बाजी, पतियाइ छै बाजी, की तऽ की हम भेलौ? लेके जाइ छी देखाबै लए एकरा बेटा के करतू तभी ई पतरी पी के निशाल हमर बेटी से कहलके कोन दुन छोड़ा जरे पी के निशाल है तब हमरा बेटी के छोड़लक हँ हाँ चलू बड़ा भले आदमी हाँ, चलू, चलू हम जाइ छियै देखै चल चलू, बुच्ची, चलू, चल। हाँ दोस्त बहुत मजा आयल एक सिगरेट ला रे साले अगर उ चौरी पकड़ा देतो रहा ना ए साला एंजॉय एंजॉय छै एंजॉय के ऊपर से ई उंजा ऊपर से जवानी वाला एंजॉय ना मजा लेकिन एगो बात कर हाँ साला बिहार में दारू बंद हो तो साला कहाँ से तू लऽ आबै छी रे उठा के ए दोस्त ई लुड़की है लुड़की अरे लुड़की रह चाहे बुड़की रह हमरा समझले रे? लुड़की है दोस्त अरे लुड़की है दोस्त लुड़की रह चाहे गुड़की रह हमरा ऐसे नहीं मतलब है एक नंबर ब्रांड तू ए लऽ के आयल तो छले। हम अपना मजा हमरा अपना दुनू ला स्पेशल रखने अरे मुंह में की भऽ गेल सार जुआन घीच लेल कोई कोई की तोरा की भेल रे आँय? अरे की भेलै हम केकरो से नहीं डरै छियै नहीं डरे छी कोर फुटवा तू या नहीं डरे या। छी नहीं डरे छी तऽ उठी ना उठी ना ई धोथिया के हमरा बेटी के बात पर विश्वास नहीं होइ छलै नहीं डरे छी तू तोरा अब नहीं आँख से अब आँख से देखा तू आँख से देखा तू ई आँय? रे सरवा रे सरवा भगा के दे रे ए सरवा भगला कतऽ अरे हम नहीं रे ई धोतिया के विश्वास नहि होइ छलै अरे दा के गोल लागे तो दा हम नहीं निकलिया दा मगे मगे सरवा के तऽ माय गे अरे दा कपार फोड़ देबौ सार के कपार फोड़ माय ए बाबू पकड़ लियो पकड़ लियो अरे के बेर खोल के देबौ अरे दा के दा के आ तो गोल लागे तो हम नहीं कुछ कलियो उ सार कल को के उ सार केतना मजा आबै छलवा गांधी जल्दी माफ कर दे अरे मैं गुस्सा दिल को के मैं गई अब्बा अब्बा ओ बाबा ओ बाबा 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 अब्बा खून कऽ देब सार अब्बा माय गलती भऽ गेलै माय हे गोर लगै छी माय गे माय बाबू नहि मरिए जे आब पीबो कहियो नहि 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 रे सरवा तू कतऽ भगला रे तू कतऽ भगला रे सरवा ई धोतिया तऽ पतियाबे नहि करै छलै बाबू नहि बिया के फाइनल गोर लगै छी बिया के फाइनल रहै टोल भर में अपने आ करुआ काका आ करुआ काका काका ने गोर लगै छी काका ताका आब नहि गोर छियौ लगै छी। आँय। आब काका ताका नहि छियौ माय। ई धोतिया के हमरा बेटी के बात पर विश्वास नहि होइ छै हम साल आँय? के तोर बेटा आ का तब? बिहार हां आँय, सरवा सरवा ई अपनो नाक कटाबे है हमर दोसरो के नाक काटे है सरवा कहाँ हमरो कुछो नाक केली कटा कहाँ कुछो केली अरे कुत्ता बिलाई के जन्म देलक रे माय गे कुत्ता नहीं त ई मौगी ई धोतिया केना जलमेने है केना पोसने है छरवा के हाँ? त- बेटा के पांच गो कोचिंग धरे मर न जो हां बा हां सुना त- ला बेटी एक एक कुत्ता बिलाई से के कुत्ते बिलाई वाला करनी रहै छै चल घरे अरे कुत्ता के हम अरे हमरा तऽ मन होइ छै सरवा के कुट्टी कुट्टी काटि दे सार के ओकर तऽ मुंह फाड़ देबी हम अपना बेटा के आय तारीख से सैत लिह नहीं तो दोहरा के हमरा बेटी दिस आँख उठा के अगर देख लेलको तो ई अलोपित भऽ जेतो से सुन ला करुआ के बात बुझला देखै छी समझा देलियो हन की की कहलक हँ तोरा द्वार से आइ तक हम ककरो बात सुनने रह रे बचन नहि फसुआ माय नहि हाँ? माय नहि गोर लगै छै लोक तऽ गोर कहने लगै घुरै छै हमर बेटा कोचिंग करै बड़का इंजीनियर बनत नहि। बड़का इंजीनियर बनत हाँ? छै। गोर लगै छै गोर लगै परीक्षा फीस जमा केलहुँ हाँ पाइ की केलहुँ नहि। पाइ की केलहुँ से कह ओ सार कछुआ के बात ना के दारू शराब पिए लगलिए सिगरेट माय बाप के बात ने माय बाप के बात कान ने पकड़ै छियो कान पकड़ै छियो आइ के बात नहि करबो नहि करबो आइ के बात नहि करबो ना ना मरी चल बचल नहि।